अते लागल छै घर दुआर में आ बाहर ते से नहीं है हे मौगिया घर में छै कि कतऽ छै कथी भेल कैला डर जाइ छी आइ के एको चीज पुछाइ नहि हो कते घर अंगना में लागल से तऽ हमरा कथी कहै छी कथी कहै छै बाहर के साफ सुथरा रखबी से ने हेतौ हमरा बुझे नहि हुआ तऽ नौकर राखि लू नौकर नौकर कतऽ से नौकर रखतै तऽ हमरा कहि देले ना हमरा बुझे नहि हुआ तऽ साफ सुथरा करब देख मौगी मारबै एके सुइट के ओतऽ जाके गुरैक के गिरबे अते चिंता तऽ केला ना अपने साफ कऽ ले छी हाँ हम ही साफ करिए छोरा कतऽ गेलौ हम केहन गेल हमरा कहि के थोड़ी गेल सार के जीट के घर में एक करती तब ना खाली बिन बिन आइत रहे है अहीं पे गेल हा तब बाहर हम नहीं जाइ छी बाहर एला छोड़ दियौ तऽ हम बाहर यै हां बाहर होगा हमरा बुते नहीं हुआ अगना काका दुनू प्राणी में कते झगड़ा होइत रहै छै गाय झगड़ा नहीं होते तो घर में क्यों करे वाला है लागी ना उ अंठीवा भैया है से बियाह करी है रंग तो नहीं झगड़ा हो कथी भरमनाइ छै कथी भेल वह घरे काका काकी लड़ी हो जाओ ना हमरा घरे भगवान ऐसे हमहूँ पीड़ित छी कथी कही कतबो समझाबै छियै तऽ दुनू झगड़ा करिते रहियै पहिने जाओ ना घरे कथी भेलो गे माय कथी भेलै हो बाजवा दुनू में से क्यों मोटकी वाला घर में नौकर लागला हमरा बुते नहीं हो तो काम धंधा आँय? तो नौकर ला झगड़ा केने छी तू सब हाँ एकटा ई मोटकी वाला खाली रहो नीमे गाछ पर चढ़ल हाँ तऽ उ नीम गाछ पर पत्ता सुरैत रहो खाली भगवान एकोटा के बोली नहीं ठीक हो एकटा है 19 एकटा है 20 आयो तोरा ने रे, चुप रह आ बुझला बात बेकार ला हम सोची छलिए एक आदमी के झगड़ा के बीच में हम नहीं जेबे हम बेकार ला चली लिए कथी के हमरा दिस नहीं सब खूनम खूना कर तू सब तक नहीं आबै कते लेट भऽ गेल एतै तऽ देखियौ सर लेट भऽ गेलै कब एलियै है एक घंटा भऽ गेल अहीं तक हम लेटिया छियै की कहू बहुते परेशान छी हम कहिया अहाँ खुश रहै छी जहिया आबै छी भेटला तऽ तहिया परेशाने रहै छी कथी भेलै बाबू माय छलियै एहिठाम झगड़ा करी भगवान अहाँके बाबू मायके लड़ाई कहियो ठीके नहीं हुए विश्व युद्ध है सुनू ने ओका सब छोड़ अहाँ अपन मूड खराब नहीं कर निमन से बात करू ना अच्छा निमन से कहू कहिया लऽ जेबै हमरा अपन माय बाबू लग कहू कथी कहिया लऽ जेबै अपन माय बाबू लग अहाँ कहने छली ना बियाहके बात करबै ए हमरा बहुते ई नहीं होइत हमरा हिम्मत नहीं काम करिया कि हम बाबू माय ला अहाँके लऽ के जायब अच्छा से बात है ना हाँ तऽ ठीक है ठीक है अहाँ एही में रहू हमहूँ चलि जाइ छी आइके बाद कोढ़ीमे तोरा तर कहियो नहि भेटबै आ माय बाबूके कहबै कि जकरा से बियाह करबै तकरा से कर हम जाइ छी ए, अहाँ जे हमरा छोड़ि के जेबै तऽ हम केना जीबै तऽ हम केना रहै छी से नहि बुझै छियै आँय देखियौ हमर माय बाबू न है उ सब काल है ओकरा जे हम कहबी ना तो सबसे पहले हमरा मर्डर करते हम कुछो नहि बुझै छी आइ चलू तऽ चलू आ नहि तऽ हमरा बिसरि जाउ केना बजै छी हम कथी करू हम सुनू ना कथी? एना कर चाहे छोड़ि दै छी काल्हि चलै छी अहाँके ई काल्हि ने कहियो नहि अबै है आइ मतलब आइ बुझलियै ने जाही पड़तै हाँ कोनो पाइ नहि नहि ठीक चल आइ हम हिम्मत करै छी आइ जे भऽ जाइ हम बाबू मायके कहि कर रहबै सच हाँ चल हमहूँ तऽ इएह दिनके वेट में खाली छली पछाड़ी से सपोर्ट करब हमरा हिम्मत देबै हाँ हम तऽ अगाड़ियो से पछाड़ियो से दायाँ बायाँ सब दिसन से सपोर्ट जय बजरंग बली जय सियाराम चल चल बाबू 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 कथी भेलो कैले आब तऽ जोर से डिबियाइ छी ई के है ई उ, लड़की है उ तऽ हमहूँ देखै छियै लड़की है बोल ना सार बोल ना बोल ना सार बोल ना के है नौकरानी है नौकरानी सॉरी सॉरी नौकरानी है हे नौकरानी के कहल को लकवेला रे अरे तू तू ही सब झगड़ा कर छला ना तो तै दुआरे दुआरे कहलियै एकटा नौकरानी आनि दै छियै। आ मायो कहने छलियै बोलो नौकरानी ला झगड़ा होय। हाँ अच्छा बढ़िया काम कैला, भने नौकरानी लऽ के चलि एला, हमरा काम नहीं करब। हाँ महारानी बन के घर में, मूर्ति बन के रह घर में। मतलब सब काम हम करबै, सब काम हम ही करबै। हाँ तऽ आब नौकरानी भेला तऽ तू काम करबे ना सबे। हाँ मतलब नौकरानी छी हम, सब काम हम ही करबै। ए छोड़ा, नौकरानी के लके एबे केला तो जो खेत पथार बाड़ी चाड़ी सब चीज देखा दई, घर अंगना सब चीज घुमा के देखा दई, कौन कौन काम है आ नहीं से करती। चलू ना देखा दियौ जा बाड़ी आ झाड़ी। नीक से समझा दे, फेर पछाड़ से नहीं कही हमरा दिमाग खाई। चलू ना समझा दियौ। रे टिकू आय एगो बात पता हौ? कथी गे? अठीवा भैया एगो लड़की लेलकै या। गे नौकरानी है उ। हमरा तऽ नहीं विश्वास होय नौकरानी होतै। मुँह हम देखलिए लड़की तखन। कथी भेलैया? आय कथी भेलैया? गे उ अठीवा भैया न हौ। हाँ। नौकरानी के लेने एगो। ए हम ओकरे घरे जाइ छलियै, बड़ धान बहल जाइ है ने तऽ नौकरानी लबै है, ओकरे से बतियाइ की। जो जो हाँ जाइते छी के। हे काकी गे हमरा नहीं विश्वास होय से ओते सुंदर लड़की नौकरानी होती। ए से बात है, रुक देखै छियै एक नजर। ई पोखरी अपने तो हम कथी करू, जाके डुबकी मारू? एना नहीं पिताऊ ना। हम नौकरानी छी, हम नौकरानी छी। हैं कथी कहि के लेलियै, कथी बना देलियै हमरा यौ? अरे डर से बचा गेलियै, हम मुँह से निकलि गेलियै। तऽ आब हम कथी करू? आब हम कथी करू? हमरा नहीं पता अहाँ केना मिलबै छी, हमरा नहीं पता। अभी जाके कहू कि अहाँ हमरा से प्यार करै छी और अपना दुनू शादी करबै। अभी तऽ जाके कहबै हम जे नौकरानी नहीं हमर गर्लफ्रेंड है, तो मारि के फेंक देतै, हमरा घरे में गाड़ि देतै। बेबी पुतोह बनला के बाद घर के काम सब तो करही पड़त है, तो अभी ते से कर लू। सब काम करऽ पड़तै हमरा। हाँ हम हेल्प करब। चलू कहै छी तऽ कुछ दिन मात्र, ताहिके बाद हम चुप नहि रहब, हमही कहि देबै। हमर जाने मन चलू। अगना जा बैसू ना। हाँ ये कथी बैठब एलिया सुन लिया कहाँ ने यहाँ नौकर चाकर रखने छी। की कहू, एगो महारानी है ना। हाँ। घर में काम कर नहीं सके है ना, ताहि दुआरे नौकरानी रखली। नौकरानी रखलिया। हाँ। हे लेकिन एगो बात कह, कहू। समय साल खराब है, ओ तऽ देखै छी हम। सोच समझ के आदमी के चिन्ह परख कर, नहीं तऽ आइ काल्हि कथू के रूप धऽ के आय तऽ नौकर रख लिया घर ने लूटि पीट के भागि जायत, ताहि दुआरे ध्यान दऽ के रहो। तेना होय तऽ नहि गई दैया गई हमरा दियादनी के नैहर में देखलियै नौकरी करऽ एलै आ ओकरा बाप के गर्दन छोपि देलकै आ सब डबा लऽ गेल। हमे जानकारी देलियै हँ। बोलाउ ने कनिका, हमहूँ देख लै छियै, पूछि तुछि लै छी कतऽ घर है की केना है। आठी ए नौकरानी के लगे आ तो बाहर, नौकरानी के लगे या न पार करके देखो तऽ करबै अपना नजर से। बजबी बाबू ये यही नौकरानी छियै? हाँ हे हे। ए नाम की है नौकरनी, की नाम है? तोरा कोन मतलब हौ? पूछ दे ना कथी नाम है? बाबा नाम है? नहीं तो कथी बबिया है छी? नाम पूछै छी, नाम कहू, आखिरी बार घुस पेट होइए। कथी नाम है नौकरनी? अच्छा ठीक है, बाप के नाम की है? बाबू के नाम जावेद चौरसिया। जावेद चौरसिया? कथिया जावेद चौरसिया। अच्छा माई के नाम की है? माई के नाम मुमताज देवी। मुमताज देवी। आ बाबा के? बाबा के नाम तुलसीदास खान। ए अहाँ के नाम आ बाप के नाम पूछै छी, पूरे गौआ के जानकारी नहीं लै छी रे। रे यो कोनो नाम गाम भेलै रे? बाप के नाम जावेद चौरसिया, मतार के नाम मुमताज देवी, हाँ आ बाबा के नाम तुलसीदास, आ खान कतऽ से आयल? अरे वही से हमरा कोन मतलब, हमर दोस्त शांत रह। अहाँ के नाम कथी भेल? हमर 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 कहियो फूलो देवी खान चौरसिया सब चीज मिला कऽ कहि दियौ। ये कोनो ठुआ ठेकान बुझलियै? ये पूरे एरिया के नाम कहि देला। नाम में की राखल है, हमर सबके तऽ काम से मतलब है ना, काम करी बस भऽ गेलै। हमरा दाल में कुछ काला है, कुछ और काला नहीं है। आ जाओ नाश्ता बनाओ। हाँ हाँ बड़ निक नाश्ता बनै छै। हाँ काकी खा का जा, खा का जाना। हाँ बड़ नीक काम करे। अच्छा ठीक है, छोड़ हटा। हे? लो, आय। बेटा के सम्हारि कऽ राख, बेटा के किरनी नहीं निकालि कऽ बेच। हे हाँ। कथी सब हम बजै छी? जानकारी दऽ देलियौ बौआ। नौकरानी है तऽ कामे करते कोनो ने, थोड़ा जमीन जथा लऽ के भागि जेतै हमर। बाबू हे नाती भर कबियो ओकरा बात में नहीं जा, कते निमन काम करिए आ बड़ मन यहाँ से रही। आर बुझै छियै तू ओकर पीछा पीछा नहीं कर, बुझिया नहीं तऽ तोरा हम अरे अरे नो करे ढोआ देबे तऽ काम नहीं करबे। ये गोरकी उ जे नहीं हब हगना काका बंठी काकी, ओकरा घर जे एगो नौकरानी हब। हाँ, से हमरे सबके जाइत है। तो अहाँ सबके जाइत है काने? हमरे सबके जाइत है। नहीं है। यहाँ में पतिया छी, हमरा जाइत है। है नहीं है कहै छी तऽ। ये अब अहाँ अपने जिद धऽ लेली, कहै छी एक बाजी तऽ नहीं बुझलियै, ये हमरे सबके जाइत है। ये नहीं है अकेला टा अथी करै छियै। गेदैया गई। हे कथी के हल्ला एते कइने छी? ये काकी हाँ। हम कहलिए या उ बंठी काकी नहीं हबा। हाँ। आ ओकरा घर जे एगो नौकरानी आयल है। हाँ। से नौकरानी हमरे जाइत है। देखी काकी अहाँ के चुप, अहाँ के बुझल है? हाँ। ओकर नाम गाम बुझल है? आँ सुनू कहै छी, ओकर बाप के नाम है जावेद चौरसिया। जावेद चौरसिया। हाँ। हाँ, माता के नाम मुमताज देवी। जा। बुझलियै? आ बाबा के नाम तुलसीदास खान। आ वही लड़की के नाम कथी है? फूलो देवी खान दास चौरसिया। आ कथी कहै है? आ वे है सब ने। कुछो बुझली कि नहीं बुझली? ये काकी हाँ हम कुछो नहीं बुझली अम्मा। हमहू ने। बस अखनी तक कोई घरबैया के नहीं पता है जे कौन जाए थे कौन बरन है। मतार कुछो बाव कुछो बाबा कुछो दाई कुछो। तो ये अपने तक ये करते तिरंगा जाइत है सब रंग के। हाँ सब रंग के आदमी। अब बुझल है कते पानी में होती। देखी ता केना उल्टी करे यार के, एक कोई दिमाग है कि नहीं? ये कोढ़ीबा रे बात नहीं बुझले तू। मतलब बच्चा ही पेट में बुझाए। बच्चा हाँ। एकरा पेट में कथी? हमहू सुन लेली उल्टी कैलक ना। हाँ पक्का एकरा पेट में बच्चा है। उल्टी कैल को मानी काका? हाँ, पक्का एकरा पेट में बच्चा है। हां उल्टी कैल काका? हां पक्का एकरा पेट में बच्चा है तो। उल्टी कैल के या उल्टी कैल के देखा छियै ता सब एकटा बात पूछने अबैया। उल्टी कैल के गा नहीं अयन पकड़ लाल कइगा या देख ना या देख ले सार के देख ले पकड़ लाल के ज्यादा नहीं करू ना लगा दे नहीं टकरा। उल्टी कैल के काका हो? नहीं अयन खून पकड़ के देख खून पकड़ के गा। बियाह न हुआ बेल हबा पेट में बच्चा कत से छै ये? ए बच्चा है। हां अगना हम कहत रही ना, आब ओइ बच्चा के नाम कथी राखा? बाप है चौरसिया, मतार है मुमताज देवी, बाबा है तुलसीदास खान, अपने फूलो देवी कथी। त बच्चा के नाम बराबर ना राख दियो। है कलकतिया वाली कथी बोल चाहू, बेसी दिमाग नहीं खराब करू। हे त गैस वाला सामान कोनो चीज खेल तै द्वारा उल्टी केने है। त बिटनू न खुआ। हे फूलो देवी सही के बच्चा है पेट में? वाह देखलिए सही के बच्चा है। एकरा बेटा के बजा एकर बेटा के करनामा होती। कई महीना के हैं? ए बेटा के बजाओ ना। आठी आठी रे। अरे एनिया एनिया केहन काज के लिए तो कहाँ कुछ बाप बन गेले। हे कथी बजै छै? ओकरा पेट में ककर बच्चा है? आय सबके पता चलि गेल। हम हां हां हमरा नहीं पता। हे कोढ़ीबा अखन तक फुसराइट करे छलियै, सब बात हम सब सुन लेली। नहीं छोड़ा कहू ना एकरा दुनू के बियाह कराओ। हाँ नहीं तो पूरे गौवा अहाँ के भात पानि काटि दे। छी हम एकरा जरे बियाह नहीं करबे। छी हम एकरा जरे बियाह नहीं करबे। नौकरानी जरे अथू छी अथू छी छी चाचा छा छू छू करेगा। बच्चा भ गेलै ओ टकरिए में अब बियाह नहीं करबे। अच्छा ठीक है तो छोड़ दही। हे कुइरा मला फेर कर तो एकरा नहीं होई होतै नहीं होतै ना। टकरी वाला तो नौटंकी होते भाव कइला खाइ ना। हमरा घर के नौकर नौकर जरे बियाह करब हम। हां हम नहीं करबे। हमर मतार अपने रवि कुमार कुरैशी जरे हमर बियाह फिक्स करने। अथू अच्छी कुरैशी वाली बाबू आब गलती भऽ गेलै, कथी करबा कह? आब कथी करबे, हमर नाक तऽ कटा देलक, तऽ आब कल बियाह नौकरानी जगह। आँय? हाँ, करही पड़तै। हे, तू दुनू के अभी निकाल कलकतिया वाली, एकरा दुनू के बियाह काल्हि खुमन मंदिर में करवा देबै। आ हमर बात के फ्लैश नहीं करब कि एकर बेटा नौकरानी जरे फसल छलेगा, पेट में बुआ भऽ गेलै। बियाह कऽ ले तऽ सब गुआ के तऽ पता चले जाए। है, तोरा सबके भोज देबा, कैला घबराइ छ? है, निकाल दुनू, निकाल। चल कुरा, चल। हे, ओकरा दुनू नहि जेबै। ग्रह नहीं मिले ही दुनू के। जो है ना, निकाल जा। काका, हाँ। घर वाला घर वाली में वो तो होते रही, अहाँ नहीं पिताई। काका, जल्दी भोज खियाबे ना तो कह देबो। भोज खिया, तरुआ खिया भोज में। निकाली के तार नौकरानी जरे केहन कांड कर के पते न चलले। तार बेटी के तोरा नौकरानी चाही ना? हैं? हम बियाह नहीं करबे। ए, हम बियाह करब आब।